सरोकार ट्रस्ट व्यक्तित्व परिचय कार्यक्रमक संग विशेष व्यक्तित्व परिचय के शुरुआत कऽ रहल अछि। एहि श्रृंखलामे पहिल एपिसोड छत्रानंद सिंह झा माने बटुक भाई पर विशेष आधारित अछि। नाम सुनने छल, हुनकर आवाज सुनने छल, ओ आवाज तेहन मोहक छलैया। आकाशवाणीके ततेक क्रेज रहै पूरा बिहारमे आओर सबठाम जे ओ सब एकटा स्टार जकाँ जे छै से भऽ गेलखिन। हुनकर वाचिक मिथिला वाचिक परंपराके एकटा उदाहरण छलै। बहुत रास काज बटुक भाइके उपस्थितिसँ बढ़िआँ भऽ जाइत। एकदम हमरा समझाबै छलथि कि देखियौ एतऽ हमसब जा रहल छी, ई जगहके ई पृष्ठभूमि छै। रुचि छै ओहिमे तैँ जा रहल छी आओर नचनिया बजनिया सङ्गे नहि जा रहल छी। बटुक भाइ प्रेमलता मिश्र सङ्गे हम घुमै छी। जे मैथिली रंगमंचके एकटा विशाल स्तम्भके ओ ठाढ़ केलथि। हुनकर पारिवारिक जे बैकग्राउंड छलनि हेँ से बहुत उच्च छलनि हेँ, तऽ ककरो ओ अहाँके से अवाच्य कथा नहि कहि सकै छलाह। मिथिलाक एहि धरोहर के हमरा सभक संग अपनो सब सहेज सकैत छी। चैनल के शेयर और सब्सक्राइब जरूर कऽ देबै।